देखी ना कते नीक लगी छोटका कलकतिया वाली। अरुण देखे सुते है अभी ना। दीवाने खाया टिंकल को बीमार बनाया। ए, दीवा दीवा, दर्शक सबके नमस्ते कहते। नमस्ते नमस्ते ओतऽ देखियौ, नमस्ते ओतऽ, नमस्ते नमस्ते खै नमस्ते एन यसरी एन यसरी नमस्ते नमस्ते ल नमस्ते खै नमस्ते गरे। हो गेलै। कति नमस्ते गरे। एकटा चीज किनका अरे मेरो सताले क्या। हमसब जा रहल छी संकट मोचन मंदिर तीनू प्राणी गाइस शादी चढ़ाब बजरंगबली जी के दर्शन करब। चलो बाय बाय कर, बाय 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 बाय। देखियौ आब। नमस्ते नमस्ते कर दो, नमस्ते। गुड। देखिए मूड के बात है, मूड के। आहा टमाटर बड़ा ही मजेदार। चलो नहीं जो देख रहा जाओ जाओ बेटा, जाओ बेटा जाओ। धोते पापा ला धऽ देता, मम्मी छोड़ के भागि जाइत तब। मम्मी मम्मी दे दे कथी भेलै? अरुण देखे सुते है अविनाश, सुते है देखियो ना वह। नहीं रौ, हम सुतै नहीं छियौ। पकड़ लेलिए। देखलिए गाइस, पकड़ा देलिए। ई शूटिंग के बीच में सुति रहली ताहि दुआरे। केना की कट गए। जेना चाटे चीनी, जेना चाटे लाली। देखिए गाइस, एतऽ पंखा के सुविधा है ताहि दुआरे सब गोरा एतहि आबि कऽ बस एक फेन सुते। पंखा छै। भागो दीदी अहाँके पकड़ि लेलका तब अहाँके ना आँखि मुन्ने। यही हाथ पकड़ा बाबू, कते चोटिया नहीं ना। ओ तऽ सीन है ये गाइस। गाइस देखियो ई कलकतिया वाली कथी करे हमर बेटे। कुआना है गे। कते क्यूट लगे गे माय गे। देखी। हे कलकतिया वाली माछ होइ छै। नमस्ते। कलकतिया वाली लाली लगा के दीवा भारी लगै छै तै ला छोड़ा दै छै। दीवा हाथ पकड़ो, हाथ पकड़ो। आय केना ए करै छी? जबरदस्ती नहीं। देखी ना कते नीक लगी छोटका कलकतिया वाली। कलकतिया वाली के केहन पौआ। लगी गाइस देखियो। हटाउ ना, हटाउ ना। देख सिंदूरो लागि गेलै। देखा पाया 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 कर दे पाया। आहे हे। ये हंसे। बक। कलकतिया वाली गई रे। अच्छा बिल्ली करती म्याऊं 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 म्याऊं, बिल्ली करती म्याऊं। Bye bye bye. कलकतिया वाली लाली लगा के डायलॉग। माछ बेचै छै, माछ लेबै यै, डांस कर। दीपो सोचैत होतै ई कलकतिया वाली कथी कथी बनि ए ए ए आ आ आ आ आ खुद कर ए देखी त कलकतिया बाली लाली लगा के माछ बेचै छै। गीत गाबि लेबै तब ई अपना धुन से नचतै। वहाँ देखियौ, गीत खत्म भऽ जाय तब नचै। तखन सुर मिलबै छी, स्टेप मिलबै छी। माछ बेचै छै कलकतिया वाली लाली लगा के माछ बेचै छै। नमस्ते दिभा। नमस्ते दिभा, नमस्ते नमस्ते। नमस्कार, कहिए क्या सुनेंगे आप? सुनाइए। मैं गई। दीवा माया कर दे तो माया, दीवा माया। ओ माँ। माया करे, माया माया गिदी। दीवा मुंह के मोर। बाबू मोर बाबू, नहीं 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 नहीं, sorry sorry, prank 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 बेटा। हमरा लाइव नहीं करते। देखिए ले पाई नहीं कि बुझाई नोर भइल गेलै। दीवा मम्मीलाई पाया गर्दै त सबैजना मिलेर। गाइज, हम मुँह में फेस पैक लगेने छी मुल्तानी मिट्टी के, जे उजर उजर बुझाए भूत जेका। हम सोचली कि दीवा हमरा देख के डरेतै तऽ हमरा देख के डरेले नहि, और ओकरा डराबऽके कोशिश हम सेहो करै छलियै रंग बिरंग के मुँह बना कऽ, तैयो कनिको नहि डरेलै कनिको। अपनी माँ जैसी भी माँ होती है। दीवा गोदना केना गोदबै है? गोदना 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 गोदता गोदता गोदना गोदे गोदना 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 गोदै गोदना गोदा गोदना गोदना गोदा गोदना गोदा गोदना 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 गोदै गोदना गोद देना गोदना नटिनिया। हाँ गोदना, आ देखिए गोदना गोदना केना गोदाय है? गोदना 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 दीवा गोदना केना गोदाय है? गोदना गिर गया गिरले। गीत हाथ हाथ गोदना गोदना गोद देना गोदना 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 गोदना। हाँ गोदना गोदना। दीवा नमस्ते, दीवा नमस्ते। नमस्ते खै गरेको? नमस्ते गर्नु सिधा। गोदना गोदना गोदना। साथी सब देखली अहाँ सब कि दीवा के गोदना गोदला कते नीक अबै। गोदना के नाम लेते ओ गोदना गोदऽ लगी, पता नहीं केना सीख गेलै। टीवी में देखै छलै हमसब करै छलियै डांस, तऽ शायद उहे शायद ओ देख कऽ कॉपी कऽ लेलकै और ओहो करऽ लगलै शायद, हमरा बुझाइ है। तऽ बड़ नीक लगै है जब दीवाके कहै छियै गोदना कर न, तऽ ओ करऽ लगै है। और अखन देखियौ मम्मी के हाथसँ भात खाइ है, भूजल भात। ओ कुछो खाइत रहै छी हमसब, तऽ आब ओ खाइ लए चलि अबैत रहै। पहिले खाइके लागि कहऽ पड़ै छलै, जिद करऽ पड़ै छलै, पाछाँ पाछाँ मतलब घूमऽ पड़ै छलै। आब अपने आबिकऽ खा लै है, से टेंशन हमरा हटा देने है, से हम बड्ड खुश रहै छी गाइज। तऽ चलू गाइज, ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Good night, love you all, bye.